नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। प्रदेश सरकार 3 ठाम में पर्यटन विकास कार्यालय स्थापना करऽ लागल मुख्य प्रसंग। मध्य प्रदेश सरकार 3 ठाम में पर्यटन विकास कार्यालय स्थापना करऽ लागल जिक्र केने छथि। सोमदिन बैसल प्रदेश सरकार के मंत्रिपरिषद के बैसार से सिराहा के लहान, धनुषा के जनकपुर धाम आ परसा के वीरगंज में पर्यटन विकास कार्यालय स्थापना करऽ निर्णय कयल गेल जानकारी देने छनि। चालू आर्थिक वर्ष के बजट में 3 ठाम में पर्यटन विकास कार्यालय स्थापना कर सरकार जानकारी देने छल। तहिना वीरगंज में उद्योग विभाग स्थापना कर निर्णय सेहो कयल गेल प्रदेश सरकार के प्रवक्ता एवं अर्थमंत्री सुरेंद्र प्रसाद शाह जानकारी देने छनि। जनकपुर धाम में संचालन में रहल उद्योग वाणिज्य तथा उपभोक्ता हित संरक्षण निर्देशनालय खारिज कर निर्णय समेत रहल हुनकर कहब छल। एक ही परिवार के 4 गोटे मृत अवस्था में भेटल घटना के अनुसंधान कर रहल प्रहरी घर धनी दिनेश पांडे परिवार के सदस्य सबके हत्या कऽ अपनो आत्महत्या केने आशंका व्यक्त केने छथि। काठमांडू के तारकेश्वर नगरपालिका 2 पदम साल में सोमदिन भिनसर पांडे परिवार के 4 गोटे के लाश विभत्स हत्या कयल गेल अवस्था में भेटल छल। दिनेश के पत्नी सुनीता कापरी पांडे, हिनकर 11 वर्षक बेटा आशिक आ 7 वर्षक बेटी आशिका के लाश एकेटा कोठली में भेटल अछि। तहिना दिनेश के लाश दोसर कोठली में भेटल प्रहरी जानकारी देने छनि। घटनास्थल में पहुंचल त्रिवी शिक्षण अस्पताल के फोरेंसिक विज्ञ टोली के अनुसार घटना में घरे के भनसाघर के चक्कू समेत प्रयोग भेल अछि। संगे कोई गोटे बाहर से प्रवेश सेहो नहि केने छनि। प्राप्त प्रारंभिक जानकारी के अनुसार गोरखा के भीमसेन थापा गाउँपालिका 6 आसरांग घर रहल दिनेश करीब 12 वर्ष पहिने वैदेशिक 12 वर्ष धरि वैदेशिक रोजगारी के लेल कुवैत में रहि कऽ करीब 4.5 वर्ष पहिने नेपाल घुरल छलनि। ओ काभ्रे स्थली पदमशाले में दोकान सेहो खोलने छलनि, जे किछु समय पहिने ही बिक्री कयल गेल अछि। हिनकर परिवार संबंध में जानकार पड़ोसी सबके अनुसार दिनेश आ सुनीता बीच मेल मिलाप नहि छल। पारिवारिक झगड़ा 3 बेर प्रहरी बालाजू वृत्त में समेत पहुँच कऽ मेल मिलाप में निर्णय कयल गेल छल। घटना संबंध में प्रहरी अनुसंधान कर रहल अछि। संगे घटना के अनुसंधान के लेल उपत्यका अपराध अनुसंधान कार्यालय की टोली घटनास्थल में पहुंचल अछि। नेपाल में फेर से किछु दिन से कोरोना के संक्रमण बढ़ऽ लागल अछि। नेपाल में बीतल 24 घंटा में थप 895 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3685 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 632 गोटे, तहिना 2224 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 266 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 1 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 264 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल छनि। अखन नेपाल में 4934 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। महोत्तरी में रहल एकटा जिम सेंटर में आगि लगी भेल अछि। जिला के बर्दिवास नगरपालिका स्थित बाजार के एकटा घर में आगि लगी भेल अछि। सोमदिन दोपहर घर के तेसर तला में रहल 365 जिम हॉल में आगि लगी भेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जानकारी देलक अछि। आगि लगी अखन 95% नियंत्रण में रहल डीएसपी रवि रावल जानकारी देलनि। आगिलगी केना कऽ भेल एहि संबंध में अखन किछु नहि खोजल हिनकर कहब छल। एहि आगिलगी के थप विवरण आबऽ समेत बाकी रहल अछि। संगे आगिलगी भेल भवन के दोसर तला में सिद्धार्थ बैंक सेहो रहल अछि। 2078 साल के इसी परीक्षा में सहभागी जनकपुर धाम स्थित मोनास्टिक आवासीय माध्यमिक विद्यालय के एक गोटे छात्रा प्रदेश भरि में उत्कृष्ट नतीजा अनने छथि। जनकपुर धाम उप महानगरपालिका 13 कवर हल रहनिहार संतोष यादव के बेटा प्रवेश यादव एहि वर्षक एसई में मध्य प्रदेश में उत्कृष्ट नतीजा अनने छनि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड सार्वजनिक केने नतीजा के अनुसार जनकपुर धाम स्थित मोनास्टिक आवासीय माध्यमिक विद्यालय में अध्ययनरत यादव 4 जीपीए आनि कऽ प्रदेश टॉप केने स्कूल के संचालक डॉक्टर सोनू शाह जानकारी देने छनि। डॉक्टर शाह प्रदेश देश भरि में 42 गोटे विद्यार्थी 4 जीपीए अन्य में जाय मध्य में मोनास्टिक के छात्र सेहो प्रवेश रहल हिनकर कहब छल। प्रवेश मध्य प्रदेश भरि में सर्वोत्कृष्ट नतीजा अन्य संचालक शाह के कहब रहल अछि। संचालक शाह मोनास्टिक आवासीय माध्यमिक विद्यालय से एहि वर्ष कुल 216 छात्र छात्रा एसईई में सहभागिता जनौने छलथि। धनुषा में मानव बेच बिखिन तथा ओसार पोसार मुद्दा के एक गोटे फरार अभियुक्त के 12 वर्ष के बाद नियंत्रण में लेल गेल अछि। महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका साबिक किसान नगर गाविस चाय रहनिहार विनोद सहनी के नियंत्रण में लेने धनुषा प्रहरी जानकारी देलक अछि। हिनका रवि दिन जनकपुर धाम उप महानगरपालिका 4 भैरव चौक से प्रहरी विशेष टोली नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता तथा प्रहरी नायब उपरीक्षक दीपक बहादुर छेत्री जानकारी देने छथि। नियंत्रण में रहल सहनी 2067 साल से फरार रहल छनि। मानव बेच बिखिन तथा ओसार पसार मुद्दा के प्रतिवादी सबके खोज तलाश कर रहल क्रम में हिनका सेहो नियंत्रण में लेबऽ सफल भेल प्रवक्ता छेत्री जानकारी देने छलथि। नियंत्रण में रहल सहनी के रवि दिन जिला अदालत धनुषा में उपस्थित कराबि कऽ 5 दिन के म्याद लेने अछि। एहि संबंध में थप अनुसंधान भ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। रूपन्देही में स्रोत नहीं खुजल रकम सहित एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेल गेल अछि। उत्तर प्रदेश के महाराज गंगा जुगौली के 45 वर्षक आशीष साहू के 12,50,000 नगद सहित नियंत्रण में लेल गेल अछि। इलाका प्रहरी कार्यालय बेलिया के टोली लू 6 प 7129 नंबर के मोटरसाइकिल चेक जांच के क्रम में हिनका नियंत्रण में लेलक अछि। साहू के संग में से 1000 दर के 11,05,000 दर के 1,50,000 रुपया बरामद केने जिला प्रहरी कार्यालय रूपन्देही जानकारी देलक अछि। साहू के बरामद रकम आ मोटरसाइकिल सहित भन्सार कार्यालय बेलही पठाओल गेल अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के महिला तथा सामाजिक समिति मधेसी समुदाय के स्पष्टता कायम कर मधेसी आयोग के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में सोमदिन बैसल समिति बैसार से निश्चित आधार में तय होबयवला कोनो जाति वा समुदाय मधेसी अछि कहने अवधारणा में स्पष्टता नहीं आयल धरि आयोग के कार्य क्षेत्र के दायरा न्योरला होबऽ नहीं सकत, तहिना कार्य संपादन में समेत अन्योलता आब संभावना देखल गेल कहैत मधेसी समुदाय के स्पष्टता कायम कर मधेसी आयोग के निर्देशन देल गेल अछि। बैसार से संघीय एवं प्रदेश सरकार कार्यान्वयन केने मधेस संवर्ध कार्यक्रम समेत समन्वय में होबयवला नहीं देखल गेल कहैत सिफारिश भेल नीति सब कार्यक्रम सबके प्रभावकारिता के मूल्यांकन कर प्रदेश एवं स्थानीय तह संग समन्वय क कऽ कार्यक्रम सब नहीं दोहरे तेहन कार्य संपादन कर सेहो मधेसी आयोग के निर्देशन देने समिति सभापति नीरू देवी पाल जानकारी देने छलनि। तहिना बैसार से मधेसी, थारू, मुस्लिम, आदिवासी, जनजाति लगायत के समूह में रहल कार्यक्रम सब में दोहरापन रहल संगे ई सामान्य प्रशासन मंत्रालय के समन्वय में नई दोहरे प्रकार कार्यक्रम कर मधेसी आयोग लगायत के अन्य आयोग सबके निर्देशन देने सभापति पाल जानकारी दिलथि। कार्य विफल हुन सक्दैन भने कार्य सम्पादनमा समेत अन्योलता आउने देखिन्छ। यस विषयमा आयोगले स्पष्ट धारणा बनाउन समितिले यस अघि नै निर्देश गरिसकेको अवस्थामा आजसम्म स्पष्ट अवधारणाको अभाव देखिन्छ। यस विषयमा जटिल होइन, साधारण सबैले बुझ्ने सरल अवधारणा आवश्यक रहेको पाइन्छ। समितिको यो बैठक मधेसी समुदाय भन्नाले के बुझिने हो, थारू, मुस्लिम, मधेस क्षेत्रमा रहेका अरू जात जाति पर्ने हुन् वा होइनन् भन्ने सन्दर्भ समेतलाई ध्यानमा राखी स्पष्टता कायम गर्न समितिको यो बैठक। अहिना बैसार से मधेसी समुदाय भीतर के उत्पीड़न, दहेज प्रथा, बोक्सी प्रथा जेहन कुसंस्कार के नियंत्रण कर आयोग के महत्वपूर्ण योगदान रहल कहैत एहि के लेल स्थानीय तह संग प्रभावकारी समन्वय करैत निरोधात्मक प्रकृति के कार्य के प्राथमिकता देबो सेहो आयोग मधेसी आयोग के निर्देशन देल गेल अछि। प्रस्तावित संघीय निजामती सेवा ऐन में अपने सबके मांग संबोधन नहीं भेल कहैत कर्मचारी सब मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय अगाडि प्रदर्शन केलक अछि। प्रस्तावित ऐन में नायब सुबा सबके मांग संबोधन नहीं भेल कहैत ई सब गोटे सोमदिन सामान्य प्रशासन मंत्रालय अगाडि प्रदर्शन केने छलनि। कर्मचारी सब शाखा अधिकृत में पदपूर्ति केने में खुला दिस 50% तथा बढ़ुआ 30%, आंतरिक अंतर तहदिस प्रतिस्पर्धा में 20% कायम कर मांग कयल गेल अछि। कर्मचारी के पेशागत हित आ वृत्ति विकास के विषय के ध्यान नहीं देला से आंदोलन के शुरुआत कर पड़ल कर्मचारी सबके कहब रहल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के पश्चिम बंगाल में एकटा पिकअप वैन में करेंट पास भेला से 10 गोटे के मृत्यु भेल संगे एहि में 16 गोटे घायल भेल भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। पश्चिम बंगाल के कुछ बिहार जिला से पिकअप वैन मार्फत जलपाईगुड़ी जिला के जलपेश मंदिर में जल चढ़ाबऽ निकलल 10 गोटे के करेंट लगला से मृत्यु भेल अछि। करेंट लागि कऽ अचेत रहल सबके उद्धार कऽ कऽ चेंगाबांधा अस्पताल लऽ जाओल गेल छल, जाहि मध्य 10 गोटे के प्रहरी मृत घोषणा केने छलनि। घटना में घायल 16 गोटे के जलपाईगुड़ी के सुपर स्पेशलिस्ट अस्पताल में भर्ना कयल गेल अछि। मृत्यु भेल आ घायल भेल सबके सब गोटे कनवारिया सेतालकुची के बासिंदा रहल छनि। ई सब गोटे 27 गोटे के समूह में छलनि। घटना संबंध में अनुसंधान शुरू केने प्रहरी पिकअप वैन में राखल गेल जेनरेटर शॉर्ट भेला से दुर्घटना भेल होबऽ सकबाक अनुमान केलक अछि। संगे घटना बाद प्रहरी गाड़ी नियंत्रण में लेने सेंटर गाड़ी के चालक बेस। तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।